चावल किछु बेसी छै, दाल पूछऽ चाहै तड़का, छी। हरी सब्जी। हँ मुखिया जी, कतऽ छलहुँ अहाँ सब? अहाँ सबके राज में होली में किछु व्यवस्था छै कि नहि? पूरा व्यवस्था छै, व्यवस्था में कमी कहाँ छै? अहाँ आउ। की सब व्यवस्था है से तऽ कहियौ। देखू, सबसे पहिले तऽ जे अपना मिथिला के जे होइया पुआ, पुआ छै, सेवई के खीर छै, दही बड़ा बनबेलियै एहि सब लए। ओ सबके ऊपर में जे छै से सेहो किछु आदमी के ख्वाहिश छै, ओकरा के पूरा करतै? ओहो छै व्यवस्था। कुट्टी नहि? कथी के कुट्टी? खस्सी के। खस्सी के कुट्टी तऽ छै, लेकिन जहन अब इलेक्शन होइया अहाँ सबके, हाँ। ओहि टाइम में जे खुशी मनाबै छियै, मने किछु और सब। नहि नहि नहि, ओ सबके चर्चा अहाँ जे कहऽ चाहै छी हम बुझि रहल छी, मगर ओ सबके चर्चा नहि करू। किया नहि करब? अहाँके इलेक्शन में खुशी में जे छै से मने अहाँ करै छियै, एखन की दुखी के टाइम छै? नहि नहि, होली अपनो छै। खुशी, एहू से बड़का खुशी, सबसे बड़का खुशी छै ई होली, साल में एक बेर अबैया। अहाँ मुखिया में जीतबै ताहि के खुशी रहै छै तऽ दोसर। एगो और बात बता दै छी, संजय मुखिया के जे पहिला बियाह भेलै, पहिला बेर कनिया संगे होली खेलतै खेल। आ एहि बेर पता लागल है जे अहाँके बियाहो भऽ गेल। पता लागल है कि हम तो पूरा जे कहलहुँ अहाँ सब आदमी के। तऽ नहि, बरियाती नहि गेलहुँ, ताहि दुआरे जे छै से भऽ सकैए हमरा ई नहि पता चलल, बाद में पता चलल। पहिले में होली बरियाती में खेलतै। छलैया कनि दिक्कत, कहियो दोसर विवाह छलैया तऽ केना बुझतै? रिसेप्शने। कहियो तऽ ई कनिया जे लेलियै, भागत नहि ने आब? ताहि लऽ के तऽ अहाँके नहि घर में बजेलहुँ, सब व्यवस्था तय करवा देलहुँ। तऽ एखन जे भी शादी केलियै या, एखन जे शादी केलियै या, ओहिके की गारंटी है जे दोसर बेर टिकत? नहि नहि, जे ठीक है। से केना बुझि गेलियै 4 दिन में? चारि 40 साल के कनिया भागि गेल आ 4 दिन के कनिया पर में भरोसा केना करबै? यो बात अहाँके भयंकर की छै, क्वेश्चन। आप पहिले वाला किया जाए मुखिया जी को भयंकर क्वेश्चन, इसका जवाब दीजिए। रे भाई, विश्वासे पर दुनिया चलै छै ने। तऽ 40 साल पर विश्वास नहि भेल तऽ आब 4 साल 4 दिन पर केना हैत? ई कोनो बात नहि भेलै जे ओहि पर आशा नहि अछि तऽ एहू पर नहि आशा। मुखिया एहन जी नहि, एहन नहि, जहन मुखिया जी के संगे एना भऽ सकैत मुखिया छै जी बहुत दिमाग के तऽ तेज, ओहियो में मने कोनो पब्लिक के पोत साथ लगा के केना भऽ आबै। सकै छै? हिनके देख कऽ तऽ हम सब सीखै छी। आइ नल जल लेला है तऽ मुखिया जी के तरफ से एला है तऽ पानि पीबै छी, आइ कनिया दोसर लेला तऽ हमरो मोन है जे हमहूँ दोसर कनिया अहाँ लेब। के जे कनिया ले आए, अच्छा, नल जल सोच से समझ याद के एलै, दे ने। मुखिया जी, जी। हमर दरवाजा लग में नल फाटल अछि, अहाँके माय रोड पर पानि बहैत रहै। आयो, अखने अहाँके वार्ड मेंबर साहब के देने चलिए, 4 दिन अहाँके वार्ड में काज भेला। तऽ कहू तऽ ओ तखनो पानि लागल। अहाँ कतऽ ओ छलहुँ? तऽ हवा 4 लाख हवा पेट में डालि के 4 लाख के नहि बात केलहुँ, 4 दिन चालू है। भागल जा रहल छन जे की कहै छै एकदमसँ। अहाँ लेल तऽ ई आइ के दिन तऽ बहुत यादगार रहल। हाँ, बहुत। एहि दुआरे जे नया शादी के नया होली, पहिला पहिला होली। ओ तऽ छै यार, अहाँ सब साथे तऽ मिल गेल। दिल्ली से है, दिल्ली से था। अयो, तऽ अहाँके गाँव में 112 खूब घुमि रहल है। ओकर ड्यूटी करै छै ने, पर ओ तऽ करहे पड़तै, गाँव में नहि घुमे, रोड पर। कहला पर घुमि रहल छै। आइ हमर नहि, कहलकै या सरकार एहि बेर, बुझल की कहलकै या, भोजपुरी अश्लील गाना बजेबै डीजे पर तऽ पुलिस पकड़ के लऽ जायत। हमसब तऽ बजाबिते नहि छी डीजे, तो आयत कि हमरा कोनो वार्डो में नहि बाजि रहल है आब। मोबाइलो में रिंगटोन बाजत ने गंदा, सीधा पकड़ लेत। आब ओ की करबै हुनकर। यौ मुखिया जी, अहाँ पर में पब्लिक नाराज है से किया? हमरा तऽ नहि लगैया कोनो पब्लिक हमरा से नाराज है। आब एक आधा तऽ विपक्षी तऽ रहबक चाही ने। नहि तऽ ओ नहि, अहाँके अपन अपन कार्यकर्ता सब जे छै से अहाँके जे छै से असंतुष्ट है। कार्यकर्ता सब ने, हाँ? ओ तऽ पूरा दऽ देबै तऽ संतुष्टि नहि रहत। संतुष्टि नहि रहत। किया? ओ, अहाँ पालि के देखियौ एगो दूगो के तऽ अपने बुझि जेबै। मालिक बनियौ तऽ पहिले। मालिक बनबै नहि, अहाँ सँ असंतुष्ट छथि अगर कार्यकर्ता तऽ आगाँ बेर में तऽ अहाँके तऽ उएह नहि ने हैत। अहूँ अगर एक बेर अबियौ, कार्यकर्ता के देखियौ, अहाँके तऽ खुश कऽ के राखै छी, तऽ ओकर मतलब अहाँ अपने बुझियौ। हम कहब तऽ अहाँके विश्वास नहि किया हैत। ठीका नहि दै छियै कार्यकर्ता सबके? सब तऽ ठेकेदारे के ओकरे दै छै। आयो एनाही ओ देखै छै 2 पैसा से 4 सुनऽ में आयल है जे हिनकर आगाँ के वोट खराब एहि दुआरे हेतन जे ई हिनका पर में जे झंडा लऽ कऽ जाइ छनि गाड़ी पर बैस कऽ, ई ठीका हुनके हुनके दै छथिन, जे ओहि योग्य छै ठीका के ओकरा नहि भेट रहल यौ है। ई कनि हिनकर बात काटि देबै, विरोध रहै छै। नहि, ई तऽ पूरा बात जायत, कटै नहि छै हमरा वीडियो में। विरोध हम नहि कऽ रहल छी। आइ अहाँ होली- पब्लिक के, पब्लिक के बीच में जे अहाँ के जे अहाँ होली व्यवस्था के है, ओही के उजागर कऽ रहल छी हम। यौ भाई साहब, हाँ, होली के एंजॉय लिअ। कहाँ से कहाँ लऽ होली के एंजॉय दिन तऽ सब भेंट हेबै जे आइ ई भेलैया, दोसर दिन तऽ अहाँके भेटे नहि हेबै। डेरा पर भेटे नहि होइ छै। डेरा पर जाइत जाइत तऽ हमर दूगो चप्पल खिया गेल। आयो, हम पूरा 7 बजे से लऽ कऽ 9 बजे तक घर पर रहै छी। जनता दरबार लगाबै छै। जनता दरबार नहि, हम घर पर रहै छी, जे एला से। मने भोर के कि राति? भोर का कते चीनी खर्चा है महीना के अहाँ के दरवाजा के? तब वो 700 ओ हम ओते हिसाब राखै छी। किया पब्लिक के अहाँ वोट लेबऽ जाइ छियै तऽ ओहि टाइम में जे कहै छियै हम तोरा दुखो में छियौ, हम तोरा सुखो में छियौ, रहै नहि छी। कहाँ रहै छी? अखन होली भेलै। आइ होली छै, सब सुख के मुखिया प्राप्ति जी करऽ अपन चाहि रहल अइ, तऽ नॉर्मल। अहाँ कहै छियै जे की छै व्यवस्था? यौ कनि कैमरा के कनि कोनो हिनकर व्यवस्था पर मे मारू तऽ। आज आबि किया रहल छै। व्यवस्था अहाँके? अरे तो कन्या वाला बात अहाँ सब कहिए देने छी, ताहि लए घर पर नहि व्यवस्था कऽ कऽ बाहर करबे। जतऽ व्यवस्था छै ओ कनि व्यवस्था के देखा दियौ हमरा सबके जे की व्यवस्था आबि रहल केला है हमर मुखिया जी। नहि, नहि। किछु बनबियौ यौ। आम के गाढ़ा चुका हौआ छै, बनि रहल छै। आम चूड़ा नहि बनबियौ। यौ, आबि रहल आइ के देख लियौन व्यवस्था, आइ काल्हि के मुखिया के हालत देख लियौन। पहिला मुखिया छलै जे आइ अबीर के बोरा दै छलखिन है पब्लिक के, जे लिअ छीटू। एहि बेर हम सबै के बोरा नहि देला है। ई देख लो, हम सबै के पैकेट भेजवा देलियै ना। कथी के पैकेट? सबै के पैकेट कुछ घर में भेजवा देलियै। ई ई अबीर ई अफवाह भेलै, हल्ला भऽ रहल ये ई चीज के, अहाँ के गुणगान भऽ रहल छै। गुणगान। फोकट में, फोकट में गुणगान है। मुखिया जी 2-3 आदमी के दऽ देलियै अपन सवा अहाँ के काट आ, दूध कहाँ से एतै? दऽ देलियै तऽ पूरा यौ? घर पर में कहि रहल छी जे हम करब। सेवई तऽ भेज देलियै हँ, आ दूध दूध के देतै, चीनी के देतै? अरे ओते तऽ कऽ लेते ने भाई, मेहनत तऽ सब फेर चीज। मुखिये की भेलै एहन जे मने एगो चीज देतै आ 9 गो अपने जोड़तै लोक? नहि तऽ हमर हम जल्दीबाजी में भेजलियै। जल्दीबाजी में तऽ सब चीज एक साथ नहि भेजबै। खीर बनेतै तऽ केना बनेतै? आ तेलो देने छलियै? हाँ, एगो तेल छलैया और नारियल छलैया, सब आदमी छुआरा एकटा छलैया। डब्बा दै छलनि। अरे जल्दीबाजी में भेल, हम तऽ काल्हि के प्रोग्राम में आ लेकिन 600 रुपया कैश किया रखने छलियै? ओहिमे कैशो चले, एगो 500 एगो नमरी है यौ, कैश किया देलियै? तऽ आब अहाँ सब रहलहुँ, दूध जे कहलहुँ हैं तऽ जल्दीबाजी में दऽ देलहुँ। हम तऽ काल्हि मनाबे के विचार में छलहुँ हैं, तऽ कनिया कहलक आज ही मनाएंगे। हिंदी बजी है ना, दिल्ली से लोग लेंगे तो हम बनारसी है, बनारसी। हाँ, तो कहलक कि आजे मनाना है होली। बोल ठीक है, आजे प्रोग्राम बन जाएगा। तो जल्दीबाजी में तो कहलिए कि सबके भेजवा तऽ कर। पहिला कनिया के क्या गो बच्चा? अरे पूरा बात हमरा बाजो तो दिया। दियौ ने, देखियौ बच्चा के गिनती नहि करी। बच्चा तऽ हम अहाँके पुछबन नहि केना, पहिला बच्चा पर में तऽ ध्यान हमरा सबके बेसी रहत। ई जतेक देखाइ आ सब अपने छै। हिनके छै। हिनके ने सब अपने सब जो जे फांसी कऽ देते। क्या हुआ है कोई तऽ अपन अपन महींस के दूध से खीर बनायब और खायब। आ जेकरा नहि महींस छै? आब तो महींस को खोज। ई तऽ फंसा देलियै आदमी के अहाँ। महींस के व्यवस्था करू। ठीक छै, हम सब जाइ छी महींस के व्यवस्था करब। नहि तऽ ओ